नमस्कार, टुटे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। प्रत्येक वर्ष लागल भूत मेला आइ से शुरू भेल मुख्य प्रसंग। महतरी के सोना माई मंदिर में आइ से भूत मेला शुरू भेल अछि। अनादिकाल से ही बड़ा दशैं के समय औरही नगरपालिका 7 अवस्थित सोनामाई शक्तिपीठ में भूत मेला लगैत आयल सोनामाई के पुजारी कामेश्वर झा जानकारी देलनि। परापूर्व काल से ही भूत मेला के लेल प्रख्यात समेत सोनामाई मंदिर में हरेक वर्ष बड़ा दशैं की सप्तमी तिथि से लाग मेला आई वर्ष आई भिनसरे से शुरू भेल पुजारी झा जानकारी देलनि। बड़ा दशैं के सप्तमी से विजयादशमी दिन धरि चल मेला में हजारों पीड़ित आ दर्शनार्थी सबके भीड़ लगैत अछि। भूत प्रेत से सतायल गेल हजारों पीड़ित सब प्रत्येक वर्ष एहि मेला में अबै छनि। साथे एहि वर्ष मेला में सहभागी होबय चाहने भक्तजन सभक लेल औरही नगरपालिका रात्रिवास के साथे भोजन आ सुरक्षा के नीक प्रबंध मिलेने जानकारी कराओल गेल अछि। रौतहट में अज्ञात हथियारधारी समूह एक गोटे सोनचानी व्यवसायी ऊपर सांघातिक आक्रमण केलक अछि। बीतल राति अज्ञात समूह गढ़ीमाई नगरपालिका 1 समनपुर के सोनचानी व्यवसायी चंदन शाह सोनार के माथ आ हाथ में दबिया प्रहार केने अछि। घायल सोनार के गरुड़ा में सामान्य इलाज बाद थप इलाज के लेल वीरगंज स्थित बेौद्धा अस्पताल पठायल गेल अछि। घायल व्यवसायी के अवस्था अखन खतरा मुक्त रहल प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के प्रमुख दिलीप घिमिरे घटनास्थल में प्रहरी दबिया 1 थान, कटुआ पिस्तौल 1 थान समेत नियंत्रण में लेने जानकारी करौने अछि। अहिना घटना में संलग्न सबके खोजी कार्य भ रहल जिला प्रहरी कार्यालय रौतहट जानकारी करौने अछि। प्रमुख पाबनि तिहार के लक्षित करैत सर्लाही प्रहरी विशेष सुरक्षा योजना लागू केने अछि। सर्लाही के प्रहरी उपरीक्षक एसपी रविन्द्र बहादुर सिंह जिला प्रहरी कार्यालय तथा माथात के प्रहरी यूनिट के क्षेत्र में पाबनि तिहार के विशेष समय में विशेष सुरक्षा योजना लागू कयल गेल जानकारी करौने अछि। सुरक्षा योजना अंतर्गत गांव घर तथा बाजार क्षेत्र में सादा पोशाक में प्रहरी परिचालन करैत गश्ती बढ़ाव के साथे अधिक भीड़भाड़ होव दुर्गा पूजा स्थल हाट बाजार क्षेत्र में प्रहरी के उपस्थिति समेत बढ़ायल गेल जिला प्रहरी प्रमुख सिंह जानकारी देने छनि। दशैं के उपलक्ष्य में जिला के 20 पालिका के दर्जनों स्थान में दुर्गा पूजा तथा मेला महोत्सव लागल अछि। पाबनि तिहार विशेष सुरक्षा योजना अंतर्गत बैंक तथा अहिना वित्तीय संस्था के प्रमुख सब संग अंतर्क्रिया करैत सुरक्षा सावधानी अपनाव निर्णय समेत कयल गेल अछि। पाबनि तिहार में सवारी दुर्घटना न्यूनीकरण के लेल समेत ट्रैफिक प्रहरी संग समन्वय क 6टा स्थान में नागरिक सहायता कक्ष स्थापना संगे सवारी चेक जाँच आ सचेतना जगाव काज भ रहल जिला प्रहरी प्रमुख सिंह जानकारी देलनि। खानेपानी मंत्री प्रदीप यादव दशैं के समय में अत्यावश्यक काज पड़ला से कर्मचारी सबके फोन ऑफ नहीं कर निर्देशन देने छथि। बुध दिन मंत्रालय आयोजना केने दशैं के शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में जिक्र करैत मंत्री यादव माथात के सबटा कर्मचारी सबके खानेपानी लगायत अत्यावश्यक काज पड़ला से पाबनि तिहार के समय में फोन ऑफ नहीं कर निर्देशन देलनि। बड़ा दशैं में आपसी मेलमिलाप, एकता आ भाईचारा कायम कर प्रेरित कयल जाइत कामना समेत ओ केने छथि। हालै के बाढ़ि से मध्य प्रदेश में 80 करोड़ 45 लाख से अधिक बेसी के क्षति भेल अछि। मध्य प्रदेश के ऊर्जा सिंचाई तथा खानेपानी मंत्रालय के सचिव चकी अहमद अंसारी के अनुसार बागमती, लाल बकैया, झाँझ, लम्हा आ गुजरा नदी के बाढ़ि सबसे बेसी क्षति रौतहट में देने अछि। ओतऽ करीब 19 करोड़ 50 लाख से बेसी के क्षति भेल अछि। अहिना सप्तरी के बलान, त्रियुगा, महुली के बाढ़ि से 12 करोड़ 80 लाख, तहिना धनुषा में रातू, चारनाथ, कमला, जलाद, औरही, खरहे आ बडहरी के बाढ़ि में 9 करोड़ 50 लाख जतेक क्षति भेल जानकारी कराओल गेल अछि। संगे सर्लाही में बागमती, लखनदेही सहित के नदी के बाढ़ि से 9 करोड़ 25 लाख, बारा में 8 करोड़ 50 लाख, सिरहा में 7 करोड़ 90 लाख, अहिना महोत्तरी में 7 करोड़ 50 लाख आ परसा में 5 करोड़ 50 लाख से अधिक के क्षति भेल अछि। बाढ़ि से क्षति भेल संरचना के मरम्मत संभार के लेल प्रदेश सरकार 8 करोड़ निकास समेत केने अछि। राष्ट्रपति रामचन्द्र पौडेल बुधदिन विधेयक प्रमाणीकरण केने छथि। संविधान के धारा 113 के उपधारा 2 बमोजिम राष्ट्रपति नेपाल विश्वविद्यालय के संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक प्रमाणीकरण केलनि। संसद के दुनू सदन से बैसार से पारित होइत आयल राष्ट्रपति प्रमाणीकरण केने राष्ट्रपति कार्यालय के उप सचिव अर्चना खड्का अधिकारी जारी केने विज्ञप्ति में उल्लेख रहल अछि। मारवाड़ी सेवा समिति के विरोध के बीच काठमाडौँ महानगर गौशाला के धर्मशाला में अपन बोर्ड रखने अछि। पशुपति क्षेत्र विकास कोष गौशाला के धर्मशाला संचालन के जिम्मेवारी महानगर के हस्तांतरण केने कहैत बुधदिन काठमाडौँ महानगर प्रहरी बल काठमाडौँ महानगरपालिकाद्वारा संचालित गौशाला धर्मशाला लिखल गेल बोर्ड रखने अछि। गौशाला धर्मशाला संचालन के लेल पहुंचल महानगर के टोली एहिसँ पहिने संचालक रहल मारवाड़ी सेवा समिति के सदस्य सबके बलपूर्वक हटौने छल। एहि क्रम में किछु बेर घमसा घमसी समेत मरवाड़ी सेवा समिति आ काठमाडौँ महानगर प्रहरी बीच भेल छल। समिति अदालत में विचाराधीन मुद्दा के अंतिम केराना नहि लागल धरि न्यायिक अधिकार सुरक्षित होबय पड़त कहैत प्रदर्शन केने। नगर प्रहरी बल के प्रमुख राजू पाण्डे पशुपति क्षेत्र विकास कोष संग धर्मशाला संचालन कर समझौता भेला से अपने सब एतह आयल जिक्र केलनि। काठमाडौँ जिला अदालत 2060 में पशुपतिनाथ अमालकोट कचहरी हाल कोष आ मरवाड़ी सेवा समिति बीच भेल पशुपति गौशाला धर्मशाला संचालन सम्बन्धी सम्झौता खारेज सदर क देने बाद धर्मशाला पशुपतिनाथ माथा तयार छल। वएह सँगे कोष आ काठमाडौँ महानगरपालिका बीच पशुपति गौशाला धर्मशाला संचालन आ व्यवस्थापन कर सन्दर्भ में 7 बुँदे सहमति भेल अछि। ऊर्जा जल स्रोत तथा सिंचाई मंत्रालय से नेपाल विद्युत प्राधिकरण के कार्यकारी निर्देशक कुलमान घिसिङ के स्पष्टीकरण पूछल गेल अछि। मंत्रालय घिसिङ सँ विगत 4 वर्ष में प्राधिकरण से भेल सबटा काम सहमति समझौता कर्मचारी आ वित्तीय विवरण मांग केलक अछि। ऊर्जा मंत्री दीपक खड़का कार्यकारी निर्देशक घिसिङ के पत्र कटैत 15 दिन भीतर पूछल गेल प्रश्न के जवाब मांग केलनि। मंगल दिन कार्यकारी निर्देशक घिसिङ के मंत्रालय पत्र पठबैत 15 दिन भीतर लिखित जवाफ देब कहने मंत्रालय के स्रोत द्वारा जानकारी सेहो कराओल गेल अछि। घिसिङ के मंत्रालय पूछने प्रश्न आ मांगल गेल प्राधिकरण के कर्मचारी संबंध में कर्मचारी सेवा शर्त संबंधी नियमावली आ आर्थिक प्रशासन नियमावली संगे एहिसँ विगत 4 वर्ष अवधि में संचालक समिति केने विभिन्न मिति के निर्णय सबके विवरण मांग केने उल्लेख रहल अछि। नेकपा माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड संविधान संशोधन के नाम में संविधान खारिज कर प्रयत्न भ रहल जिक्र केलथि। बुधदिन काठमाडौँ संपादक सब संग के छलफल के क्रम में प्रचण्ड किछ के संविधान के उपलब्धि आ परिवर्तन मन नहीं पड़ला से संविधान खारिज कर प्रयत्न भ रहल जिक्र केलनि। अपने सब संविधान संशोधन परिमार्जन के विरोधी नहीं रहल कहैत प्रचण्ड परिवर्तन विरुद्ध होब संशोधन स्वीकार्य नहीं हैत स्पष्ट केलनि। वो अखन देश निकै कठिन अवस्था में रहला से राष्ट्रीय सहमति के साथ आगा बढ़ पड़त धारणा सेहो रखलनि। संगे प्रचण्ड बेईमानी पूर्वक अपन सरकार हटा कऽ पहिल आ दोसर दल मिल कऽ सरकार बनेने टिप्पणी सेहो केने छथि। अहिना सहकारी छानबिन समिति के प्रतिवेदन आबि चुकल अवस्था में एहिके कार्यान्वयन कर जिम्मेवारी सरकार के रहल कहैत ओ सरकार कार्यान्वयन कर ई नहि चाहि रहल जिक्र केलथि। त्यो देख्ने हो, त्यो लुकी छिपेको कुरा पनि होइन। संविधान बनाउने बेलामा हामी चाहँदैनथ्यौँ भन्ने साथीहरू चाहिँ पार्टीको नेतृत्वमा हुनुहुन्छ, सरकारको पनि नेतृत्वमा हुनुहुन्छ। सुरुदेखि नै मन परेको छैन उहाँहरू। यो संविधानमा चाहिँ तपाईँको कहीँ न कहीँ आफ्नो चाहिँ उद्देश्यभन्दा बाहिर भएको ठान्नुहुन्छ र उहाँहरू बढी चासो छ। उहाँहरूको चासो संविधान संशोधन हो भन्ने पनि मलाई चाहिँ लाग्दैन। उहाँहरूको चासो चाहिँ संविधान खारेजी, उहाँहरूको चाहना चाहिँ संविधान खारेजी हो। एकैचोटि खारेज भन्दा त मिल्ने भएन भनेर मात्रै संशोधनको लागि प्रयोग गर्न खोजिएको मात्रै। हिजो जसरी सदन पटक पटक विघटन भयो हुन हुँदैन भनेर जनताले भन्दा भन्दै पनि त्यो सदन विघटन मात्रै थिएन, त्यसको मूल उद्देश्य संविधान विघटन थियो। हामीले विस्तृत शान्ति सम्झौतामा हस्ताक्षर गर्दै गर्दा विस्तृत शान्ति सम्झौता र अन्य कैयौँ परिच्छेदहरू संविधानकै अङ्ग भन्यौँ, अन्तरिम संविधानको। अनि संविधान सभाबाट संविधान बनेपछि पनि त्यसलाई सबैलाई पनि संविधानकै अङ्ग भनिएको छ। त्यसकारण विस्तृत शान्ति सम्झौता र त्योसँग सम्बन्धित कामहरू बाँकी रहँदासम्म सम्झौताका पक्षधरहरूको बिचमा समझदारी नबनाइकन संविधान संशोधन गर्नु भन्ने चाहिँ शान्ति सम्झौताको मर्म र भावना विपरीत जानु मेरो। अध्यक्ष प्रचण्ड ऐसे पहिने गठबन्धन मार्फत चुनाव लड़ला से माओवादी के अस्तित्व हराव जेहन देखल गेला से आब असगर चुनाव लड़ जेहन तैयारी भ रहल धारणा सेहो रखलनि। ओ हाले के प्राकृतिक विपद में सरकार तैयारी कमजोर रखला से अधिक जनधन के क्षति भेल जिक्र केलनि। ओ सरकार के गाली कर से अधिक सबके मिलकर संकट के आप सामना कर पड़त धारणा रखने छलनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ घटल अछि। सोन के दाम आइ तोला के 1000 रुपैया से घटल अछि। सोन आइ 1000 रुपैया से घटिकऽ तोला के 1,59,100 में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देने अछि। अहिना काल्हिखन सोन तोला के 1,60,100 रुपैया में कारोबार भेल छल। संगे आइ चांदी के दाम सेहो घटल अछि। चांदी के दाम आइ तोला के 40 रुपैया से घटिकऽ 1,900 रुपैया में कारोबार भऽ रहल महासंघ जानकारी देने अछि। अहिना चांदी काल्हिखन तोला के 1,940 रुपैया में कारोबार भेल छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।